कारखाने में। अबै जा जाओ, अबै जा जाओ, आबि गेल, आबि गेल ढोरबा मनिहारी वाला, ढोरबा मनिहारी वाला रे। रंग बिरंग के चीज अहाँके जे है हमरा दोकान में भेटत। हाँ, काजर भेटतै, लिपस्टिक भेटतै, अलता भेटतै। लै जाय जाओ, लै जाय जाओ, लै जाय जाओ, अबै जाय जाओ। ये सैया दाई, बेटवा दाई, ये निमझनिया धोछिया, ये अबै जाय जाओ हमर दोकान के सामने में। ये की सब लेबे के है से हमरा कहू, हम सबटा सामान अपने के देबै। आबि गेल, आबि गेल ढोरबा मनिहारी वाला, ढोरबा मनिहारी वाला आबि गेल, आबि गेल। अरे क्या रखा है उस अनार के दाने में, अरे मैं पूरी मजा दूंगा, आ जाना मेरे कारखाने में। अब जा जाओ, अब जा जाओ। ए निमझनिया धोछिया सब, ये सैया दाई, बेटवा दाई सब, ये लिया काजर, लिया लिपस्टिक, लिया घोरंगा, लिया ठोरंगा, लिया। अब जा जाओ, कान में के लिया, नाक में के लिया, जे लेवा के होय से या कर ले लिया। हाँ, ढोरबा मनिहारी वाला के पास में सब कुछ भेटत। अब जा जाओ, अब जा जाओ, अब जा जाओ। अरे तली में ए मगिया, ए कथी छै? ये रे। अरे ये रे बाप तली पोता। में ए मगी वाला चुन्नी पहन के लाओ बा। छोड़ला, छोड़ला, जब तेहन चमेट मारबो घीच कऽ कि मुँहे से फुला देबो हम। अरे बाप भाई पोता कहीं के। मगिया के गाल के ते चुंदा ले लाओ भाई। ए, बाप पोता रे, मजा करबे, मजा करबा तू? आय मगिया हो तोर बाप होतौ का, हम क्या मगिया रहब रे, हम क्या मगिया रहब? अरे तली के मगिया हाथ ई टिकली केना देखी? अरे ला, ले, ला। हरहु बात है। ए गे मगी दे आई कथी जब बेचै छी गे? रे बाप पोता रे, छोड़ ला। ए दे। छोड़ ला। दे दे काइन मगी दाई, मगी दाई, मगी दाई। मौगी दाई, मगी दाई। ए ए मारि बैठबौ हम, हे हम दोसरा नहीं लागी से बुझ ले। आ मगी दाई, एगो एगो हमरा ला काजल देबी। वहाँ पोता के बेटा सब जे जखने गाँव घर में घूमै छी का सिंगार पेटा के सामान बेचै ला तऽ धाँइ से हमरा मोगिया मोगिया कहै लगै है। आँय ओए तऽ मोगिया तोर बाप होतौ बे, दादा होतौ, नाना होतौ। अरे तू यहाँ तऽ छी मगिया। हाँ, हमरा के? की कहत? हमर बाप दादा क्या लगे? हमरा के कहत मोगिया रे? आँय ओकरा तऽ चानी पर हम घानी लारि देबै, चानी पर घानी लारि देबै के पोता सबके हमरा मोगिया अहाँ कहत। आँय ए मगी दाई, ई चॉप कते में कर दिली गे? चॉपो लगेने छी तू तऽ। छठिया देबौ सीधे हम। ए, चल छुला तऽ। उल उल उल। मेकअप हमर खराब भऽ जाइ है का। तोला देखते मातल हमरा भलमान मछली ठीक है, भऽ गेलै। काम होता चल जुआता से, ए तऽ हमरा से बुरा नहीं कोई होतौ। सुने मगिया आई गे गे, तोला देखलिए तऽ हमरा नोचनी भऽ गेलै। जो ना, जो ना घर में खुल जाइ का। आ, तोला देख के हमरा खुजली होइया कन बदे। बेला जा रे सुनी ना। बेशर्मा कहीं के अरे रे। अरे अरे चटिया देबौ हम नहीं ए बुझबै। मगिया वाले। ए, देखी ले ले, ए देखी ले ले। मगिया वा। ओए, ओए, ए कत्ता पोता जाइ छी सब ले? जे हमरा जिए नहीं देत, ए, पोता सब मगिया। जिए नहीं देत। रे दोस्त, मगियावा के अरे गाल लाल के गोल होले। दुपट्टा उल गया ले तेले हवा के झोंको से, लाल दुपट्टा उल गया ले तेले हवा के रे। झोंको से। रे के कर बेटा पोता कुतिया छै रे। ने देख लिया अरे झोंको जी। मारि बैठबौ हम। ए देखी डंटा हाथ में रखले है। माधवी चुम्मा दे दे। एगो चुम्मा देबी। मेकअप खराब होते तऽ फेर देखा देबो हम। ले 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 ले। ले ले ले। आना आना रे बाप। ओए ओए, चुम्मा लो ले लिए, चुम्मा लो ले लिए। आने रे बाप, ओए ओए, कितना मजा आबि गेलै। चल चलो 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 चलो, खिचले डाही के बेटा। खिचले। ओए ओए। बेटवा डाही के बेटा रे। ए एगो ओहि गाल में दऽ दे। मजा कोइ छ मजा। ओए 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 ओए, चुम्मा लो ले लिए। ले हे अरे। दऽ दे। अरे भाग ले। आना गो पोता बेट खाऊ की के बेटा रे, जलमनवा ढाई के बेटा रे। आय रहा मजा कुआ छी रे, मजा कुआ छी। ओ भौजी, भौजी। मोगिया बाजे कहले तऽ फेर देख ली हन तू तो दादा खोला उकट के जा फेर। अरे भाई मौगी जे ककरा गाल दैले मौगिया के मौगिया बेला गाल जा आबै कहीं के। आय केहन चिकन हम बेच छली गाँव घर में। लाल दुपट्टा लड़का मजा रखा गया ओए, ओए। के धोखे से ए मुझको पियाने रे बेला जा रे बेसन मारे ले के रे भाई ई त एक्शनो मारे किक उठा के लिए बेचो नहीं हमरा दहिया का सामान सब बेचो नहीं दहिया बेसरमा हमर दादा के टाका फूट गेल पहिले की तो की कजिला लगा कोना की भरे तो तोरा के कोठरी में ए ऊपर में है ओ दादा गाड़ी दया ओ ओए, बेला जा कहीं के। लगा ले गे गोलिया आहा लगत नहीं ना जल के आहा कजला लगा ले गे ढोलिया क्या चिकन हम जतरा बना के जाइ छली गाँव घरे बेचे ले आ से बेला जाके बेसरमा के बेटा सब हमरा जे अनंगो चौक कऽ के आ घुमा देखै छा रे टाकी फुजतो रे रे बेसरमा के बेटा रे बेला जिया के बेटा रे भोचिया के निमझनिया के सैया दही के बेटा सब आय हमरा जिए नहीं देती सब जिए नहीं देत चलिए गए हम गए जाइ छी उएह गाँव में अयो उएह गाँव में जाइ छी जो ना जो ना अपना बाप लंग जो ना अपना नाना लंग जो ना आइ गे दाइ कोन घर में आबि कऽ हम फँसि गेली से नहि जान कोन घर में आबि कऽ फँसि गेली केहन मौगिया से बियाह हमर भऽ गेल कि हमर तऽ कपारे जरि गेल कपारे जरि गेल नहीं रे ससुरे नाक कान कटरा के धऽ देना हमर दाबा एतेक मेकअप कऽ ले है मुँह में लोल लिपस्टिक घसि ले है इएह टाके मौगी जी का बिंदी साटि लेता निकलि जात मनिहारी के सामान बेचैला मनिहारी के सामान बेचला निकल जाता 10 गो छोरा मर्दबा खिसियाबैत रहे मोगिया हा मोगिया हा मोगिया हा तैयो लाज शरम नहि होइ है ओकरा तैयो लाज शरम नहि होइ है के की करू ओकरा से बेसी लाज शरम तऽ हमरा होइ है हमरा होइ है कि जा कतौ जाइ छी तऽ लोक सब रास्ता पेरा नहि हमरा चलऽ दै है नहि चलऽ दै है मोगिया हा के बहु मोगिया हा के बहु मोगिया हा के बहु मन तऽ करैत रहै हा कि जहर माहुर खा कऽ मरि जैतौ रहते मर्दबा टांग पसारि कऽ अकेले रहते टांग पसारि कऽ हमर नैहरो के लोक है जे हमर बात नहि बुझै है कहै छी गे माय हो बाबू एना एना करे है तऽ गे दाय आइ ने काल्हि तोहर घर वाला सुधरि जेतौ लेकिन 1.5 2 साल भऽ गेलै मनसा सुधरऽ के नाम नहि लै है सुधरऽ के नाम नहि लै है गे दैया गे दैया हते पढ़ल लिखल है दोसर कोनो काम करते तऽ नहि होतै नहि होतै दोसर कोनो काम करते तऽ जरूरी है कि मनिहारी के सामान बेचते ठोरंगा लिपस्टिक लगा कऽ समझाबै तऽ समझाबै तऽ हम थकि जाइ छी माथा कपार अपने फोड़ लै छी लेकिन मर्दबा के समझ में नहीं आबै वाला है कोनो बात नहीं आबै वाला है समझ में आइ आबऽ दै छियै आबऽ दै छियै मर्दबा के कहबै या तऽ तू यहाँ रह घर में या तऽ हमही रहबो दुनू में से एकेटा होतौ या तऽ तू काम छोड़ या तऽ हम जाइ छी तोहर घर से निकलि कऽ आबऽ दै छियै खाली तबे मर्दबा के तेरह नतीजा लगाबै छी हम आ मर्दबा खाली तू तब देखी तोरा हम की करै छियौ बड़ तू अपन मनमानी केले लेकिन आब हम मनमानी नहि चले देवाली छियौ आ नया छकए के छोड़बै हम ए राजा जी एगो पून कई दा अपने ही हाथे हमरा खून कई दा अपने ही हाथे हमरा खून कई दा this is my mobile number this is my contact number I love you okay my darling sweetheart okay good night अभी रखो मेरा घर आ गया है हाँ नहीं तो पत्नी हमको बात कहेगा I love you आए ओ मौगी बुझाए घरमे नहि है मौगी नहि है घरमे एहन करै छी ई सामान सबटा राखि कऽ आ कनि फ्रेश भऽ लै छी का कियाकि हमरा मार्केटो जायके है आ मार्केटमे कुछ सामान शॉपिंगो करैके है आ सामान सब से घटि गेलै हन इहो सामान सब लबैके है कहाँ गेलै लिपस्टिक लिपस्टिक कहाँ गेलै पूरा जे सही धरि लै छियै तऽ छड़ा मर्दबा सब पिछाड़ी धऽ लै है का तना सामान सब बिकै धाँइ धाँइ आ नीक जी का मेकअप कऽ लिअ ताकि छोरा मर्दबा बेसी अहाँके पूछत किए आँय हे ज्यादा नहीं बाजो बुझे कि नहीं बुझे ज्यादा नहीं बाजो मैं ऐसन फैशन में पूरा चूर रहती हूँ अच्छा तब ना जो है लोगों के लोगों के दिल में मैं दीवानी हूँ दीवानी हूँ मैं अगर लोगों के लड़का सबके अहाँ अपन दीवानी बनबऽ के छल ह तऽ किया हमरा से बियाह केलियै किया हमरा से बियाह केलियै अहाँ किया हमर जिंदगी बर्बाद केलियै किया बर्बाद केलियै हमर जिंदगी देखो बहुत अहाँ के बर्दाश्त के लिए आब हम बर्दाश्त नहीं करे वाली छी बुझलिए कि नहीं बुझलिए गे गे तोरा जे करे के से कऽ ले लेकिन हमरा जे है ना कोनो बात आस होतौ ना टस होतौ बुझला कि हे नहीं भगवान हाँ हम अहाँ के सामने हाथ जोड़े छी आखिरी बेर कह रहल छी कि आइ से ई काम छोड़ दियो छोड़ दियो ई काम की तब कहले? अहाँ के घर में रहब नहीं तो हम नहीं रहब अगर ई काम नहीं छोड़ लिए तो गे तोरा कहे से गे तोरा कहे से आय तोरा कहे से गे यानी कि बात कर रही है का नहीं छोड़बे यह लोल लिपस्टिक लगा के आ जाके 10 को छोरा मर्दवा के दीवाना करबे हैं ताकि हमरा लोग रास्ता पे चल नहीं दिया खाली मुगिया के बहु मुगिया के बहु कहे हैं गे क्या कहे अहाँ के मुगिया सुनैत बड़ नीक लगैया क्या कहे है अहाँ आय के सुनैत बड़ नीक लगैया चंपा कहे चमेली कहे फुलगेना कहे लटगेना कहे तऽ बड़ नीक लगैया सुनैत अरे मैं वो कली हूँ कि जिस पे भौरा मर्राते हैं अरे छौरा को कौन पूछता है आ बुढ़वा भी खिलखिला जा जाता है हमको मगिया मत कहो बुझा कि नहीं बुझा नहीं जो ऐसी की तैसी कर दूंगा तो तू कथी मर छी मर छी तू ना मर छे ना मर मुगिया कहीं करे गन आ ये ना मर के साथे हमरा नहीं रहे के हा नहीं रहे के हा अखन के अखन तोरा घर से हम निकल जाय छी बुझले कि न बुझले अखन के अखन तोरा घर से हम निकल नहीं रहबो तोरा घर में तो नहीं रहबो तोरा जहाँ जाके तहाँ जो न हमरा दालि नहीं गले वाला है बुझला कि नहीं ए कहल के सैया भेलै कोतबलबा हम तऽ नंगटे नचबै ना तो ठीक है तोहर दाल नहीं ना गलता तो हम हूँ बाप के देही नीप के हवा तो एक बात के रोटी खा लेबै आ ओते अपन जिंदगी गुजार देबै तोरा सन के मोगिया वाला हम नहीं रहबो तो नहीं तऽ रहबो जो ना हमरा तू की सुनबै छी गे आँय जो ना बापे के देहरी नीपी है जिंदगी भाई हाँ अनी के अहाँ के कोनो फर्क नहीं पड़े है नहीं पड़े हमर घर चला से कथी के फर्क पड़तै ई हमर धंधा भेलै गे धंधा आ धंधा में कोनो तरह के दिक्कत नहीं और तो काम है ना जाके लेबर में काज करू ना जाके दोसर कोनो सामान बेचो साग सब्जी बेच लो ओला हम कुछो नहीं कहब 400 रुपया खातिर हम 8 घंटा खटो धूप में आँय आ मन जे खराब भऽ जेतै तऽ इलाज करा देबही तू हमरा गे और आदमी खटे कि नहीं खटे है ए? और आदमी काज करे कि नहीं करे है अरे न, सरकारी नौकरी नौकरी होय छै कते को काम छै एहिसँ ना पहिले जब सिंघा पेटा के दोकान केने रही या साधारण मर्दा बनि कऽ जब बैसल रहै छली का दोकान पर तऽ कोनो गाहक नहि पूछै छल हमरा लेकिन जहियासँ सिंघार पेटार कऽ कऽ एटिंग बेटिंग कऽ कऽ जे हम बैसै छी सिंघारके दोकान पर आ गाँवमे एक बेर टहलि जाइ छियै आ एक बेर ठुमका देखा देली तऽ सभटा सामान हमर बिक जाइ आ तब छहर मार कहै छै हमरा पर के आँय आ उल्टल हमरा कहै छै तू हमरा कहै छै हमरा नहीं चाहिए एहन छहर महर नहीं चाहिए यहाँ के एहन कमाई नहीं चाहिए हम बस सीधे साधे हमर पति बन कर रहू ना नून रोटी खा कर हम रह लेबै देख हम की करै छियै की नहि करै छियै आइ के पीछे तोरा नहि जाके हो तोरा भोजन मिलै हो सिंघार पेटा मिलै हो घर में सुख भेट रहल हो बात खत्म कर हमरा नहीं तोरा चाहिए खाए से मतलब हो हमरा नहीं चाहिए वहन सुख नहीं चाहिए बात करै छै नहीं चाहिए हमरा तऽ जो रहो वहाँ अकेले रहो कर गऽ। जा रहल छी अहाँके घर छोड़ के जिंदगी में घुरि कऽ नहीं आबी हो बात याद रखब तो जिंदगी में हम घुरि कऽ नहीं आब जो देखै छियो बाप कते दिन रखै ओकरा अपना देहरी पर धोछिया कहीं के निबझनिया कहाँ दूर हमर जे है धंधा ओकरा नीक नहि लगै है आँय गे अपन अपन धंधाके तरीका होइ है गे तरीका हम इएह तरीकासँ कमाइ छियै अपन स्टाइल देखा कऽ अपन पोजीशन अपन गेटअप देखा कऽ हैं तो लाज लगै हौ जो नहि से नीक लगै दोसरा कऽ लिहे तू बाबू तोरा कहे आब कि हम जहर मार खा के मर जाओ मर जा जहर मार खा के आयो बियाह कर दिन में तू यहाँ ने देखला है ई तोर बेटी के है ना आ केहन लड़का के साथ ही शादी बियाह कर के तू हमरा फंसा देला है केहन लड़का के साथ शादी बियाह कर के फंसा देला तू हमरा जिंदगी तू हमर बर्बाद कर देला तू और मौसा मिल के जिंदगी हमर बर्बाद कर देला जतऽ समझाबै बुझाबै छी कि काज छोड़ि दिअ, छोड़ि दिअ, कोनो दोसर काम करू, से नहि बुझै है हमर बात, से नहि बुझै है। अपने हम बता भऽ गेली समझैते समझैते, अपने हम भऽ गेली बता, लेकिन ओकरा कोनो फर्क नहि पड़ै है। हम कह हम केना के ओहि घर में रहिए, कतऽ हम जाब? दाइ घबरा नहि तू, ओकरा हम की नहि करबै, जे तोरा एते कहि रहल छौ ओकरा हम की नहि बतेबै। ओकरा हम ओकरा तऽ हम तत मारि मारबै से नहि छै, गैरमे बाँस हो देबै ओकरा हम। एहन समयमे हम बुझती तू तऽ सहिए नहि करितौ दाइ। एकरा हम छोड़बै थोड़े, ओ अपने औतौ तोरा लग, गिर के औतौ ओ अपने। कान नहि तू दे, जब तक हम रहबो तब तक तोरा कुछो के दिक्कत नहीं होतौ। एकरा तऽ हम तऽ ओहि समयमे तोरे मौसा हमरा फंसा देलको, से बर्बाद हमरो नामके कऽ देलक। अखन भाई के पछताइ छी, कोन घरमे हमरा भेल से मोगिया मोगिया कहै छै। बाप रे बाप, अपने रहै छै भाई के दहात के तऽ बुझतै की, कोनो विधि दहात वाला बुद्धि लगा देलकै, दलाली नहि करै छै तना अपन ठकि लगा। ए राजा सोनमा के शिकारिया दिल्ली शहर से लइहाना, ए राजा सोनमा के शिकारिया दिल्ली शहर से लइहाना, दिल्ली शहर से लइहाना, ओ राजा शहर से लइहाना, ए बलमू सोनमा के शिकारिया बम्बई शहर से लइहाना, ए राजा सोनमा के शिकारिया दिल्ली शहर से लइहाना। बढ़िया जकाँ जे है बर्तन बासन के माजि लै छी आ तकर बाद खाना पीना के चढ़ा देबै। अले टोली में किला मगिया अपने चपल तक निकलाल छलो। आइलो टोली वाला। फेर तू आबि गेला, फेर तू आबि गेल दही चैला से चैला मारबौ ई टांग तऽ पूरा टूटले हौ का, फेर टूटि जेतौ, फेर टूटि जेतौ टांग तऽ दोबारा। ए मगिया के साला मगिया नेंगरा ने कहिए कहीं त कथी कहिए? आय तोरा कही के हौ तऽ हमरा अनारकली क, अनारकली डिस्को चली। अले तो चलना डिस्को चलना। अनारकली नहीं कहबे तऽ छमक छल्लो क। अच्छा छमक छलो जरा धीरे चलो। अले चलता धीरे चलता केनी। चलना तो धीरे धीरे। चल। ओए ओए। फिर कहलियो ने मेकअप ने छो, मेकअप में छो, मेकअप में हमरा कम से कम 1 घंटा लगै है, बुझला की नहीं बुझला? अयो तोली बा। अच्छा गाल हमर लै छै, गाल में छुमल हो कथी बैसे? अच्छा खाली ई छौ छौ कहलिया छे छे अपने चपल त मिल मिजलाल चा का बौ कत गेल? अरे की कहै छै सुन अल्लाह। हां धोथिया बौ के खिस्सा हम की कहियौ तोरा? आय अरे कहाँ दुन जे है हमर चाल ढाल मौगी के नहीं नीक लगै। हमरा देखते मात्र ओकरा चीर पड़ै है, देखते मात्र ओकरा झाँकि पड़ै है। अरे तोरी में। आ तें दुआरे हमरा छोड़ि कऽ नहिरा चलि गेलै। अरे बे, नहिरा चलि गेलै कल बौआ कला चलि के। हाँ लेकिन हमरा के बड बढ़िया लगे। अब हम ज्यादा दिन एहि गाँव में टिके वाला नहीं छियौ का, बुझलही? हाँ बहुत जल्दी जे है अपना भाई बाप के नाक कटा कऽ हम कतौ ने कतौ उड़हरि जेबै। अरे भाई। हाँ ई की बाजि रहल लो? बड़ हमरा वजन पड़ै है घर के काम काज करे में। देखै छियै बासन बर्तन चूल्हा चौका खाना पीना सबटा घर के मेंटेन अकेले करै छी। जहिया से मौगी छोड़ि कऽ गेल हन तहिया से, तें दुआरे अब तिल घड़ी बौआ हम टिके वाला नहीं छियौ। हम आइ ने काल्हि उड़हरि जेबे करबै। गे हाँ। ढोलिया कुमाली डाली आ बहू के पगड़ी खसा देबै हम। गे चुन गे गे डाली गे गे दो चल मर जा। मेकअप नहीं ना छू किया तू अच्छा, नहीं बात अच्छा, बुझै छी? मेकअप नहीं छू। फ्री में नहीं अबै पाई लागै मेकअप। अच्छा छोड़ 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 मेकअप नहीं छूब। हाँ। कहलियो दो चल मलदाबा चल आज चाहते किया उलल बे? उलहलिए के हो तो हमला चाहते उलहल जो। हाँ। ए रे बा पोता कहलकै अपन जे पहिले मुंह कान देख के आइए ना में। हेलो। बुझला की नहीं? अरे हम उड़हरबै ओहन मर्दाबा संगे जे 5 हाथ के लंबा चौड़ा होतै, हम देखी त- हट्ठा कट्ठा होतै, उल्लू के पट्ठा होतै। हे त हम तोरा छियै ना। सने, ए? कहलकै कनी गो के मुसरी आ पुआर तर में घुसरी, तोरा से कुछो नहीं हुए वाला। जो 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 गे हल मिल जेती फटका फुचफुचे नहीं कोले हे, कोनो कोनो मिल जेती पता का यानो है कि कलकतिया गाछ के जैले फैल दे कन आ फटाक छै ने हवा पाछ कऽ दही। जोरे बाप पोता जो, हमरा नहीं फरवावे के है, जो एतऽ से भाग। कहल के तुम से आपत कहल के छोट खखी के मोट नांगरी, तोरा से कुछ नहीं हुए वाला होता, जो एतऽ से। तऽ ठीक छै, माज अपन, चल ले चल भाई, झेले जाइ छी, चल। सिखबै है फेर फेर रे रे पोहा पोता रे रे निमधनिया के बेटा। ए ए बाय बाय। आय। I love you. कोराठी भऽ जेतौ बाप के अथी में I love you तू तू, bye bye. I love you too too. कहल के मुंह में दांत नहीं आ पेट में यात नहीं अबै है प्यार करे ले। ऐं हम एहन तोर मर्दबा संगे उड़हरबै, पूरा सलमान खान के ओकरा बॉडी होतै। हाँ आ चार चकैत होतै 5 हाथ लंबा, तकरा संगे उड़हरबै इएह बौना संगे बंठा सत खेलला के बेटा रे। चल दाइ चल, नमहनमा के ने एहन गंजन करबै नगरक नोक देखतै, एकरा छोड़बै कहाँ हम ओकरा दमनमा के नेहरा में छोड़ि के ओ बुझि रहल छै किछो छोड़ि दे कपड़ा एकरा तऽ के तेहन बतेबै तब पता चलतै। ई मर्दबा फ्री भऽ गेल है कि भने मौगी नैहर में जाके बैसल यऽ से फ्री भऽ गेल है मर्दबा, बुझला ने बाबू? ओकरा हम छोड़बै एना नहि। छोड़बै तऽ कते दिना छोड़बै हम एना कऽ, और एकर मन बढ़ल जेतै और बढ़ल जेतै। मोन ओकरा हम बढ़ो देबै एको बेर ओकरा तऽ के पाँती पाँती दगबै तक बात तब नगरक रोक देखते ने। सही कहै छह, गाँव घर में नहि हम घिना के रख देल तऽ फेर कथी ला कथी हम खाली घर छोड़ के भागले रहू भागले रहू घर छोड़ के, कते दिन भागबै हम, कते दिन भागबै हम? ओकरा डोरे थोड़े हम छोड़ि देबै से भगला से हेतै, ओकरा तऽ हम की नहि हम कऽ देबै। ओकरा ई मौगिया वाला चालि छी से हम छोड़ा के रहबै, आ उ धंधा हम छोड़ा के रहबै, हम छोड़ा ओ के जे रहबै। सोचै छै मौगियाहा वाला काम हम करू से ओकरा हम परती छोड़ा देबै जमा होइ। ठीक है, आइ सीधा कहिए के छोड़ के चलो चलो आइ। ओकरा आइ सीधा करबै कि बढ़िआँ जेतै, एकरा आइ सीधा हम कऽ देबै। ओ गोरंगा लिया 10 रुपया, छोरंगा लिया 10 रुपया, लिपस्टिक लिया 10 रुपया, अरे अलता लिया 10 रुपया, अरे आ गया या गया या गया, अरे ढोरबा ढोरायपुर के ढोरिया कुमारी, ढोरिया कुमारी आ गया ये आपके गांव में, ये आपके शहर में, आ जाइए आ जाइए आ जाइए, और आपको सस्ता सुविधा में एक पर से एक से बढ़ के एक मैं सामान दूंगी, आइए आइए आइए। अरे थोरंगा ले ले 10 रुपया, गोरंगा ले ले 10 रुपया, अरे ये ले ले 10 रुपया, लिपस्टिक ले लो 10 रुपया, ले लो ले लो ले लो, आप गया आप गया आप गया रे आपको ढोरबा ढोरापुर के ढोरिया कुमारी आ गया आपके बीच में, हाँ हाँ मनिहारी के सामान लेकर के आ गया आ गया आ गया। बाबू हैया हैया ए नमनमा देख देख तोरा देख केना ए! छुपा रहल, देख कनी मुँह छुपा रहल। लाज लाग दे लाज हैं? कत हमर बाबू से बात करियो ना, करियो ना। देखिए मैं अभी कोई बात नहीं करूंगी, अभी मेरा धंधा के टाइम है। कथी धंधा के टाइम? बुझी के नहीं बुझी, जाओ घर पर तुम लोग, मैं आऊंगी घर तो पर बात जाइए। करूंगी। की ले कर देंगे? कथी ला जी घर पर आए? आ जी कथी ला घर पर आवे भर? ए! आए हमर पहले। क्या बात किधर- करू? किधर आवे हम, किधर आवे? घर। आए? हमरा बेटी से क्या बात करता, हमसे बात करिए पहले हमसे। अरे हम कोई बात नहीं करेंगे, जो भी बात करेंगे वो घर पर जाके बात करेंगे, अभी मैं कुछ बात नहीं कैला? करूंगा। आ त लाज लगैया, लाज लगे बात करते ला? आए? अरे यहाँ पर जो है अभी मेरा धंधा का टाइम है, बुझे कि नहीं बुझे? हम फालतू के जो है अपना टाइम नहीं पास कर सकती। हाँ कान खोल के सुन लो, जो भी बात करना है वो घर पर चल के बात करना। की हमरा से बात करते फालतू के टाइम पास होता है? आए? हे मुखिया, वो लिपस्टिक लगा लिया है से है और नहरा में भेज दिया है, हैं? क्या बुझे आप? क्या खेल बुझे? में आकर टोपी बुझ रहे हैं क्या? हैं? क्या कर लीजिएगा आप? क्या कर क्या कर लेंगे? लीजिएगा? क्या न कर लेंगे? आप सबको यहाँ ना मुखिया मुंह में ताला के बाजिए, जबान खींच लेंगे राख लगा के। हम क्यों खींच लिया? चौसा हल्ला है। क्या हल्ला? क्या मुखिया हल्ला? हम क्या कर रहा है? 10 को लंदा रहता है आगे पीछे। ए, जे हमको मुखिया कहेगा ना, उसको टांग पर के चीर देंगे हम। हाँ, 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 टांग मुखिया पकड़ है। के चीर देता है। ए, मैं अपना धंधा कर रही हूँ। धंधा कर रहे, मुखिया किसी के बाप का मैं जो है 1 रुपया नहीं मांग लेती हूँ, मांगती हूँ। अये! ए, हमको मुखिया कहेगा, मुखिया कहेगा हमको। तो हमें कहता है। मुखिया ने कहता, कथी कहत? कथी कहत? मर्दावा? मर्दावा लगता है, देखो। हाँ? एक बात बताओ, काम धंधा छोड़बे कि नहीं छोड़बे? दोसर कोनो काम बाप करो, ये काम छोड़ो अहाँ। कौन काम? जे काम कौन कर रहे काम हैं से। करेंगे हम, बताओ ना तुम। हैं? हमको शौक लगा हुआ था, शौक लगा हुआ था। ए? अरे हमको भी शर्म होता है कि हम जो है पढ़ लिख करके कुछ नहीं किए। पिताजी जो है हमको पढ़ाने के लिए क्या क्या नहीं किए, भैंसी बेच दिए, जमीन दाथा बेच दिए, और मेरे ऊपर 100 रुपया जो निछावर कर दिया कि मेरा बेटा जो है पढ़ लिख कर ऑफिसर बनेगा। लेकिन कहीं हुआ? अफसर और ऑफिस का दफ्तर का चक्कर लगाते लगाते मेरा कम से कम 2.5-3 लाख रुपया खर्चा हो गया। तो हो गया बुड़ तो गया, लेकिन नौकरी चाकरी कहीं नहीं मिला। तब जाके हम इस धंधा पर उतर गए। साधारण सा दुकान खोले, वो दुकान ठीक से नहीं चल रहा था। और जिस दिन से मैं सिंगार पेटार करके रंग बिरंग का गाना गा करके और तब जो है ग्राहक को जो अपने पास लाया, तब मेरा सामान बिकना चालू हुआ। हैं? अभी जो मैं जो है भगवान जी की कृपा से कहियो 1000, कहियो 2000, कहियो 1500 रुपया कमा लेते हैं। अगर मजदूरी करते तो 400 रुपया 8 घंटा में होता। हैं? उससे अच्छा है ना ये कि घड़ी घंटा घूम जाते हैं गांव में तो 1000-1500 रुपया कमा लेते हैं। हैं? अब क्या अधुआ कमा लेते हैं, 1000-2000 रोज लिपस्टिक लगा के मुझे आप इनके 1000 रुपया 2000 कमा लेते हैं। देखिए बाबूजी, आप खराब हमको इज्जत कर बेइज्जती रहे कर हैं, रहे हैं, नीच इज्जत नहीं कर बेइज्जती रहे हैं। आप कर रहे हैं। क्या बेइज्जती नहीं करेंगे आपको? अरे चोरी छिनार पर करेंगे उससे अच्छा है ना, अच्छा है ये अपना मेहनत से कमा रहे हैं 2 पैसा बिजनेस करके। यह तो अच्छा है, 10 को लोन डालता आगे पीछे कर। देखिए बाबूजी, दोष हमारे लाली लिपस्टिक का नहीं है, दोषी है तो सरकार है बिहार का। बुझे कि न बुझे? न हमारे बिहार में न कोई कल है, न कोई कारखाना है, न कोई उद्योग है। हैं? यहाँ देख लीजिए सकरी में जो है चीनी मिल बंद पड़ा है। अगर उनको वो चालू करवा देते तो कितना आदमी उसमें जाके रोजगार करता। ये सरकार इस पर ताकते हैं, इस बात पर ध्यान देते हैं। अरे बड़हा में पेपर मिल को देख लीजिए, अगर वो चालू करवा देते तो कितना लोगों को रोजगार लग जाता। लग जाता कि नहीं लग जाता? लग जाता मगर। लेकिन ऐसा सरकार कर रहा है, पढ़ लिख के लोग बौआ रहा है, छिछिया रहा है। अरे कैसा कैसा लोग देखते हैं, पढ़ा लिखा लोगों को छोला भटूरा का दुकान खोला हुआ है चौराहे पर, घुगनी बादाम जो है बेच रहा है, नारियल बेच रहा है, कोई छोहरा बेच रहा है। बेरोजगारी के कारण अगर अपना बिहार में कोई उद्योग, कोई कल कारखाना हो जाता तो पढ़े लिखे लोग नहीं भटकते। अरे हमको अब चल चल के बात कहते हैं, हमको चल के बात कर रहे हैं। अरे कहना है तो सरकार को कहिए, उनसे अपील कीजिए, आग्रह कीजिए कि इस तरह का उद्योग लगाइए बिहार के अंदर। जो बंद पड़ा है चीनी मिल उसको चालू कीजिए, जो बंद पड़ा है पेपर मिल उसको चालू कीजिए, ताकि बेरोजगारों को रोजगार मिले। हमको कहते हैं या हमको कहते हैं, अपना सब कहेंगे से होगा। हाँ? कैसे न होगा, कैसे न होगा। और हम अब हवा आवाज उठाए, कल आप उठाइए, परसों वो उठाएंगे, तरसों वो उठाएंगे, धीरे धीरे सारा आदमी उस पर लगेंगे, तब ये सरकार इस पर विचार करेंगे। तो से एकता नहीं ना है विद्यार्थी सबके। अब कोई बोलता ही नहीं है, अकेले कैसे हम बोलेंगे, कैसे बोलेंगे? अपना धंधा पानी में लगे हुए हैं। बाबूजी टेंशन नहीं दिया, हम समझदार हैं, पढ़े लिखे हैं, कोनो जाए मूर्ख चौपाट नहीं है। देखिए टेंशन एहि दुआरे है, दूसरा धंधा करिए, ई बहुत खराब धंधा लगता है। आय नमहान के इहे मन छै धंधा करे के, तो करो दीता। हमरा की कहै छै बाबू, की कहै छै आब? पूरा दुनिया के लोग सुधरि जेतै, लेकिन ई सुधरे वाला नहीं छथिन, नहीं छथिन सुधरे वाला ई। तो की करबी दा? की करबो कथी, आब तऽ केनो रही पड़तै ना। हाँ जाओ घर जाओ, 500 रुपया लो, इसमें से 20 रुपये का बेसन 1 नंबर जो है चना का खरीद लेना, और बाबूजी को तरुआ छान के देना, बुझे? हम 1 घंटा में आ रहे हैं, जाओ। चलो जाओ। बाबू चलो, बाकी पैसा रखना भजा के। देखे दर्शक बंधु, हम कोनो खराब बात कहें आप ही लोग कहिए तो, अगर खराब बात कहे होंगे तो कमेंट में लिख दीजिएगा, बुझे कि नहीं जे आप गलत बोल रहे हैं। अगर सही बात कहे होंगे तो I love you लिख दीजिएगा।